की की सोचने रहियै बहिन के धूमधाम से बियाह करबै हैं कहबै बहिन के मरि छोड़ा गेलै ना। हमर बहिन हौ बुझा हम बहिन हेबे नहि नहि छलै बहिन बुझला ऐसे दू में भाइ अरे हम मरैत रही आ बहिन के बड़ दुलारू छियै घरो पैसा किछु कहनाहर नहि छै तेँ ने कहनाहर जुड़ै छै तखन तखने फोन कऽ के खाउ लोक जे खाउ जे नचाबै छै मन साथ करै छै मन को नहि सुनै छै लोकके घरेवला होइ छै लोक घरेवला साथ दै छै घरवला लेकिन हमर तऽ घरेवला एहन यऽ जे बुझबे नहि करै ककरा कहबै दिमाग खराब भऽ गेलै घर ए, की भेल अहूँ राज करै छी विचार न बनाउ की करै छी से आइए बैसल बैसल की भऽ गेल अहाँके गैस बनि गेल नहि पता उल्टी होइ छै किया होइए उल्टी हँ खाइत खाली तऽ रहै नहि यऽ तब तऽ तखन तऽ कते हँसि कऽ खा ली दोसरोके हिस्सा आ तैयो से खाए ले जाइ छी कखन खाइ छी हँ बड़ दुलरी बहिन छियै ने तऽ हमरा खाता खाइके मन करैए भौजी हँ हमरा पेटमे बच्चा छै बाजैत कोनो लाज शरम नहि यऽ की अहाँ बात छै सोचै छी हँ पेटमे बच्चा कोनो अथी नहि छै अहाँके पेटमे बच्चा भऽ जायत ठीके कहै छी केना भऽ गेल पेटमे बच्चा एगो लड़कासँ प्यार करै छलियै गै माय गै माय गै माय हम कहै छलियै मनसा सबके आइए आब जे बच्चा भेल पेटमे आज ककरो से प्यार करै छलै कोइ भाय सब नहि दू दू गो बाप गेल एखन आब टूट गेलै रिश्तो खाना पीना बनल बताइ की करै छी उल्टी करै छै कथी भेलै तबियत खराब भऽ गेलै ओ तबियत खराब हो गेलै इलाज करा दियौ मार काम जे छै मारू मारू और करब कि हमरे मारब एक तऽ तबियत खराब छै ऊपर से अहाँ जे छै ओकर सब दुलरी बहिन के तेल लऽ कऽ मालिश गई चल डॉक्टर के पास डॉक्टर के पास चल डॉक्टर के पास कथी भऽ गेलै पागल भऽ गेल छी हम पागल भऽ गेल छी हँ पागल भऽ गेल छी अहाँ अखने कहब ने सबटा ठीक रानी बहिन चल डॉक्टर के पास तऽ डॉक्टर के पास लइए जाइत रहब बुखार उखार तऽ नहि छै लिअ कथी होइ छौ गे लिअ है कहियो अपने हम नहि किछु करबै कथी होइ छौ नहि किछु आब कहियो नहि कहियो ने कहियो ने बतेबही तखने ने जे छै अथी करबै हैं एक तऽ हम आयल हुआ एखन जे छै करिकबा के जे छै बात कऽ अहाँ बुझलियै सबके लऽ कऽ बैसल रहू आ सब जन नाक कान कटबै जे बहिन एक साल कल लोक तऽ बियाहे दियौ बियाहे दियौ भेट छै ने से नहि भेल हम ये है चुप बेरा बेरी हेतै ने बेरा-बेरी। फालतू वाला बात सब बजै फालतू छै फालतू बहिन जब बेरा बेरी से लए तखन ने मारि देबै भोरे भोरे जे छै ने हम ढोल पीट पीटऽ लागब हाँ, तऽ अहाँके मारि दियौ ने ऐ कथी भेलो गे हमरा उल्टी होइए चक्कर आबैए तऽ चक्कर अबै छै तऽ चल ने डॉक्टर के पास एक आराम कर सुति रह आ पेट में जे बच्चा है बहिन के से ई मौजा के मार पेट में बच्चा छै पेट में बच्चा छै करै छै छै भऽ गेलियै बाजे बाजे में लाज नहि लगै छै गे बाजे लाज नहि हमरा लगै छौ कथी के लाज जनता ने बहिन के नहि भेल भैया भौजी ठीके कहै छै ले ले सुन कथी बजै छै सुन भौजी ठीके कहै छै हमरा पेटमे बच्चा छै गै कथी बजै छी गै कथी बजै छी सुन ने हैं? नीक होइ छौ नीक होइ छौ तोरा बच्चा के मतलब बुझै छी पेट में बच्चा के मतलब पेट पेट बच्चा अपने फैल गेल हमरा बहिन बड़ लड़कासँ गुलाम छौ प्यार करै छलियै ले नीक नीक पेटमे बच्चा छै ले के छै गे कतऽ के छै हैं ला डंडा ला डंडा ला एगो मार दियो मार दे लिअ डंडा लिअ लिअ नीक हैं आगे हे की छौ गे हैं अब बजियो कतऽ मुँह काला करबे छी कतऽ मुँह काला करबे छी जा देखा कतऽ मुँह काला करबे छी हौ की भेलै शिवराम के लड़का छै अरे राम का लड़का ले चुगली भौजी लग गेल रहे बुझल हन हाँ चुगलिए लग ओनाही मेरा जाइत रहू। बुझला ना तू मौगी लग मेरा आ तऽ मौगी बहिन लग कसम में कहबा तऽ तोरा अच्छा लगतौ हाँ तो तू मौगी लग में जो आ ई मनसा लग में जो तो हैं बुझला ओकरे भाई से सेट करे कल के हमार भाई के बियाह करेबे ना तऽ कत्ता हमर सेट करबे भी बुझल ही बिना बियाह त मामा भ गेला बड़ भाई छ कनि तमीज से अरे चुप। बहिन धड़ मुँह जे ओरी मोरी से बजियो बजियो की भेलै कथी कहबै सब बजियो ना ई सब ठीके कहै कथी शिवराम के छाड़ा छै हाँ। और झीट पेट करबा खाइ लो बहिन झीट गे गे शरम नहि भेलौ ई की ठीक कहि रहल बाप रे देख देख हम कहै छली कि जल्दी एकरा देखक बियाह ना करबै तऽ हम करब देखक ना एकरा जे छै कूट दे कूट दे एकरा मारि ले। उठि नहि जकरा तऽ गर्दन दे मारि दे। एहन बहिन से बहिन हम कहै छलियै तऽ बड़ दुलारू बताउ बड़ दुलारू बहिन लिअ बहिन बहिन केना भेलो गे केना भेलो ओकरा से मुलाकात केना भेलो गे तू तो घर से बाहर नहीं निकले छी मोबाइल पर बात करै छलियै मिलैयो लए जाइ छलियै मिले एको रति शरम भेलो आय हमहूँ तऽ कुमार छलियै कहाँ कोनो छोरी पटाबै छै छियै हमरा से मिलै आँय? देखै छ देखै छ हाँ अभी जो तू मोबाइल हमरा समझ में कुछ आबि रहल हौ अहाँ सब घर में ध्यान लेने छलै लेकिन तोरा मोबाइल ए, में खोजे चल कनी अहाँ तऽ ध्यान हाय, हम कथी ध्यान रखबै? किछु कहै छलियै तखन ई कथी करते रे? ई कथी करते तू नहि करबही अरे भौजाइ है तऽ कनी ध्यान रखै भरि दिन से मौगी मौगी लग में घूमैत रहै छी हैं लड़का बोलै छलै हम तोरा से शादी करबो। कोने सगाई कथी कहली? कथी कहली? तोरे शादी करबो तोरा से। हमरा के कहियो कहली कि एना एना चक्कर है चाहे ई बात है हाँ, तो मार दिए। मार दिया छोड़ जाके छोड़ जाके तू जाके 8 किलो काबू बहिन नीक के हम के नीक पूजा कमू भाई के नाम हम हंसेलक नीक नाम हम हंसेलक। बड़ा ना गई मोरा ना सबके देखेबही हैं ये कोई बुझे नहीं है गए हैं गाँव घर में चलो लाज नहीं लिहाज अहूँ के नहीं बहिन के तऽ नहीं है यौ किछु बुझे नहीं ये तो जीहो नाक कान कटेल के और की चाहे छै समाज में कट जाए तखन की हाँ अब बचल की बचल बचल। की? माय बाप नहीं छलै एकरा बुझै छलियै जे छै हमर बच्चा है पता ओहि दुआरे हम जे मन से काम करै बच्चा छी एकरा रहबो, लए। सब दिने कहै छलियै उड़ै रहै जेतै हाँ, चुप रह, तुम हो गया चुप। गई हम बियाह चुपे करतौ, छी, साइ हमरा चुप। कहिया के बियाह बारे करतौ हाँ, अपनो दिमाग से क्या की चाहे छौ बियाह करा दिए तऽ की करबै मारि तऽ है सब बढ़िया बुझलहक आइ मारि। बियाह करब आ काल्हि एकरा चक्कर में जे छै हमसब जेल में जाए तऽ तू मारि दे बहुते प्यार करै छै बहुत बहुत प्यार करै छै। प्यार के निशानी की दै गेल तैयो प्यार के निशानी लग गेल प्यार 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 हमरा तऽ नफरत है हम प्यार तऽ कहै छी दिअ बड़ ओए, खंती ला खंती ला मार छै पेट फाड़ि दै छै रे शांत रह हाँ। हम एकटा बात कहै छियौ जतऽ अपन केलकै छीट पेट करबा के लिए तते जे छै अपन जे छै बान्हि दै छियै बस हमरो पैसा बचत ऐसे में भागि जाए आज फोन कऽ कऽ आबै ठीक छै कहबै मंदिर में जाके बियाह करवा दे ई ये तो रोज लाज करबै बेसी किछो नहि ये तो हाँ तऽ एतऽ संजो फोन कऽ कऽ फोन लऽ कऽ हमरा लेल किछो तैं पहिले नहि भाय सब तऽ मरि गेल छौ भाय सब तऽ किछो नहि करतौ आ की सोचने रहे कि धूमधाम से बहिन के बियाह कर हाँ की भेलो लेट गेल खेतमे पानि पटबै छलियै की भेलो बोल ने सुखा लागै छी आइ नहि देऊ की आइ हो जाए जाइ छै हम गिर गेल गेला प्यार दुआरे कथी लए काम करबाबू तोरा से हाँ देखै छी कते बर्तन मजलियै तऽ दिख रहल छै कोनो दिक्कत नहि घरमे सब करू आओर कोनो बात कथी लए बजेलियै अपना घर ओना मिलै लए बजेलियै रे तू छी शरम नहीं भेलो आँय ककरो बहिन बेटी के साथे ना करल जाए आ तोरा बहिन के साथ जो कोई करतो तो केहन लगतै हेलो आँय फसली लए बोलेलियै कि अपना घर पर फंसले रे फसबै लए नहि तोरा तऽ बजेलियै बुझी हम की कहियौ बात सुनू ना पहिले कथी लए एलियै बात कथी बात की कथी लए मार रहल छी अहाँ कथी करी झाड़ू खा रहल है मार रहल है नहीं तऽ तोरा पूजा करियौ की छल हम तोरा से प्यार करै छियौ बस हम बच्चा छौ छोड़ि देलियै से कथी बच्चा हो हमर बच्चा हो कि प्यार करै छी तोरे बच्चा ई बात तऽ सच हो पर बच्चा उच्चा हमर नहि हो मारे से कुछो नहि आयत भौजी प्यार करै छी बात सच है बच्चा उच्चा हमर नहि ए, है तोरे बच्चा छै तोरे बच्चा छै की बोले से समझै छै हमर बच्चा नहि हो तू तऽ कहने छलै तोरा से प्यार करै छियौ शादी तऽ प्यार करै छियै तऽ प्यार के मतलब बच्चा लऽ लै। हम तो एना प्यार करै छै की कहै? तोरे बच्चा छै तोरे बच्चा आइ एकर छै सब ड्रामा सब होइ छै मतलब ड्रामा नहि कराबै छै दुनू के गाइड देबो ले मतलब तऽ 36 गो लड़की से हम बात करै छी सब शादी कर लियै 36 गो ए, ज्यादा हम लोग नहीं चाहे छी चल बियाह कर जब जिंदगी खराब गेल तो शादी कर निकल जा केकरो और के बच्चा के नाम कहलियै फिर मुंह से मार के बात बुझल अहाँ सब गलत कऽ रहल छियै आ नीक लागै छौ गे अबे तऽ दोसर के बच्चा छै दस टा एते बड़का कलम के छै कोई ठीक है कोई ठीक है छोटी जब एगो से करे दसो से करे बहिन है कथी के कही हम ज्यादा ले ना गे लेकिन अपने घर के लोग बस के दोसर के हाँ तू बड़ अच्छा काम केली। मुँह काला कराबै ना जे अच्छा काम केली। के करबै अपन लोग करबै शाबाशी दियौ रे जल्दी आ निकल सीधा इहो किछो किछो बाजै फालतू बात देखै देखो छौ? केहन ढीठ हम कहै छी हमर बच्चा हेबे नहि हो नहि तोहर बच्चा नहि छै चोर के बच्चा छियै एहन एहन प्यार हम रोज करै छी रोज शादी करै देखै छी छौ? रोज हमरा से क्या केलक? हमरा हमरा इएह छोरा हमर पसंद जिंदगी है, तें एहने हो। हमर जिंदगी ए, के हमरा घर पर ड्रामा नहि हमरा घर पर शादी कर और तोरा तऽ मार ले भौजाइ सब मरि गेल छौ तोरा बुझल डाल, जत्ता डाल। करबाबा के तो बियाह के बारे में जाट मर्दाबा से करबाबा के तो करबा भी बहिन छै तै से तैयो जे छै तो अपन दुआ दै छियौ तोरा एहन बहिन जे छै ककरो नहि। चल चल जल्दी निकल हमरा घर से। हमर कोई नहीं छाती दाबो जरूर दा लगा चल केकरो शादी हमरा से कर दे सीधा वो ना एनी होकरा बताओ की की सोचने रहियै बहिन के धूमधाम से बियाह करबै हैं कहबै बहिन के मरि गेल हमर बहिन हौ बुझा हम बहिन हेबे नहीं छले बहिन जला ऐसे में नहीं जाके मर जेते हमरा गले पैर गेले हम किया मारब? देख छ ए ड्रामा बियाह चल केकरो प्यार करे घर से निकल शादी घर करे से निकल देखल ले पार ले